नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हम छी अक्षय। मिथिला प्रक्षेत्रक भागलपुरसँ एकटा बड़का हादसाक खबरि सोझा आयल अछि। खबरि ई जे एहिठाम गंगा नदीमे चलि रहल ड्रेजिंग मशीनवला जहाज 50टासँ बेसी महींस आ 2टा चरवाहके सुरकि लेलक अछि। असलमे ई घटना बड़ी खंजरपुरमे स्थित मठ घाट परक अछि, जतऽ 50टासँ बेसी महींस आ 2टा चरवाहके एकटा ड्रेजिंग मशीन सुरकि लेलक अछि। हालांकि प्रशासन एखन धरि दुनू चरवाहके लापता मानि सर्च ऑपरेशन चला रहल अछि। मशीनक चपेटमे आबयवला दुनू चरवाहक पहिचान मायागंज मोहल्ला कारू यादव आ सिकंदर यादवक रूपमे भेल अछि। घटना वही होलै, भैंस लेके आबि रहलो रहियै जहाज रह तुरंत। कोन जहाज के? एहि महा जहाज से नहीं बुझल, बड़की जहाज स्टेशने छै जहाज। वो कहाँ से कहाँ जाए? अब ई नहीं पता कहाँ से कहाँ जाइ छै, जहाजे वाला बतेतै। कितना भैंस मरलो यहाँ? भाई, ढेरी मरले। लगभग 50 60 भाई, 60 भाई। आदमी कटो दबलो यहाँ? आदमी दू ठो। की नाम छै? सिकंदर यादव, कारू यादव। तो यहीं फिलो घटना भक्ति? पानी में छी हम, पानी से बची गेलो जी भी लोग बची गेलो, बच्चा भी। भेटल जानकारी अनुसार चरवाह सब लमसम 100 महींसक हेज लऽ दियरामे चरेबाक लेल गंगा पार कऽ रहल छल। इएह क्रममे ओतयसँ ड्रेजिंग मशीनवला जहाज जा रहल छल आ ओहि मशीनक सक्शन पावर एतेक बेसी छलैक जे ओ महींसक हेज सहित चरवाहके सुरकऽ लागल। कुल 8टा चरवाहमे सँ 6 गोटे जहाजमे लटकल टायर आदि पकड़ि कोनो तरहे अपन जान बचेलक, मुदा 2 गोटे ड्रेजिंग मशीनक चपेटमे आबि गेल। तऽ ई एकटा बड़का दुखद खबरि भागलपुरक बड़ी खंजरपुरमे स्थित मठ घाटसँ आयल अछि, जतऽ गंगामे चलि रहल ड्रेजिंग मशीनवला जहाज 50टासँ बेसी महींस आ 2टा चरवाहके सुरकि लेलक अछि। प्रशासन घटनाक तुरंत बाद एसडीआरएफक टीम के सर्च ऑपरेशन में लगा देलक अछि। मारिते महींसक कटल हिस्सा गंगा में दहाइत सेहो भेटल अछि, मुदा एखन धरि दुनू चरवाहक पता नहि चलि सकल अछि। एहि संबंध में स्थानीय एसडीओ कहलनि जे जाधरि सर्च ऑपरेशन संपन्न नहि होइत अछि ताधरि सही आंकड़ा नहि कहल जा सकैए। आपदा प्रबंधन विभागक अधिकारी लोकनि के सेहो बजाओल गेल अछि, जे प्रावधान हेतैक ओहि हिसाबे मुआवजा पर निर्णय लेल जेतैक। जनतब दी जे ड्रेजिंग मशीनसँ गंगा नदीमे जमल गाइद निकलबाक काज होइत छै आ इएह ड्रेजिंग मशीन 50टासँ बेसी महींस आ 2टा चरवाहके सुरकि लेलक अछि। घटनाक बादसँ क्षेत्रमे कन्ना रोहट पसरल अछि। अपने लोकनि मिथिला चैप्टर देख रहल छी। जँ एखन धरि चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब अवश्य करी, जाहिसँ कि हम मिथिला सहित देश दुनिया खबरिसँ अपने लोकनिके अपडेट राखि सकी।